हेलो दोस्तों, स्वागत अछि अहाँ सबके आइ के हमर न्यू ब्लॉग वीडियो में। और आइ हम सब घरे पर छी और ई वीडियो शूट कर रहल छी। एहि ब्लॉग में 4 गोटा सम्मिलित छथि जे एहि वीडियो के, ई ब्लॉग वीडियो के कंप्लीट करता। और चारू गोटा अहाँके हम देखाबै छी के के छथि। एक गोटा छथि जे तऽ ओ बाजि नहि सकै छथि, बट अहाँके हम देखायब। तऽ चलू देखाबै छी सबसँ पहिले कए गोटा छथि। और आइके ब्लॉगमे हमसब किछु शिवांगीसँ पूछताछ करबै कि ओ कतहु इसकुलमे की सब केलथि और ओकर बाद की सब ओ कऽ रहल छथि, ओकरे बारेमे हमसब आइ वीडियोमे बतायब। तऽ चलू हम ई कैमराके चारू गोटाके पास लऽ जाइ छी और देखाबै छी ब्लॉग वीडियोमे के के छथि। बैक कैमरा स्टार्ट। देख सकै छी अहाँ सब, एतऽ अखिलेश और एतऽ पुष्पांजल। हेलो पुष्पांजल, इम्हर देखी, अइ देख लेलियै। और एतऽ छथि जे आइके वीडियोके मेन रोल हिनके रहतनि आइके वीडियोमे और हमसब पूछताछ करबनि। शिवांगी, सबसँ पहिले अहाँ की कहऽ चाहबै से कहियौ। तो हेलो दोस्तों, हम सब आइ एकटा स्कूलमे काज केलहुँ हेँ। आइ हमर सबके एग्जाम छलै मैथके, 1 2 के छलै, 1 2 छलै, 1 2 से लऽ कऽ 40 तक छलै, 4 1 4 2 4 3 4 5 4 6 4 7 4 8 4 9 4 5 0 50 तक छलै। तऽ परीक्षा अहाँके तऽ केहन फेर गेल? आइ हमर ओकर बाद छलै अहाँके ने, ओकर बाद छलै एकटा ओ एन ई 1 1 कतहु रहल, ओ एन ई कतहु रहल, तऽ ओहिमे सँ सटा देबै एना कऽ कऽ। मैच द फॉलोइंग बौआ। बुझि गेलियै, बुझि गेलियै, बुझि गेलियै। आओर आगाँ बाजू, केहन अहाँके गेल एग्जाम, केहन गेल तकर बारेमे कहियौ। हँ, ओ छलै तऽ ठीक छै। ओ अहाँके एग्जामके एन ई पहिले बुझि गेलियै। 1 एतऽ रहल, एहिमे से एकरा एना टच करऽ वाला छलै। बुझि गेलियै, बुझि गेलियै। अहाँके ई बात, ई बात बताउ पहिले अहाँ जे एग्जाम जे भेल छलै तऽ ओहिसँ अहाँके पतो छलै? आइ गेल छलियै ओहिसँ पहिले कहनो छलै जे एग्जाम भेल हैत कि नहि हैत? हँ, पता नहि छलै ओना। पता नहि छलै, डायरेक्ट जाके एग्जाम दऽ देलियै। तऽ केहन गेल एग्जाम से कहियौ। तऽ बढ़िआँ गेल। तऽ आइ हमर सबके एकटा 1 2 छलै, ओ एन 1 छलै। से तऽ हँ, बात बुझि गेलियै। आओर एग्जाम 16 तक छलै। काल्हि कथीके एग्जाम है? काल्हि अहाँके किछुके एग्जाम हैत, याद नहि होय ना। तऽ हमरा सबके एतऽ 1 लिखल छलै एग्जाममे, तऽ हम ओतऽ 2 लिखबै, 3 लिखल छलै ओतऽ हम 4 लिखबै, 5 लिखल छलै ओतऽ हम 6 लिखतियै। बुझि गेलियै बात हम, बात हम बुझि गेलियै। आब बेसी 6 6 एक्स। अच्छा, तऽ एग्जाम अहाँके काल्हिओ अइ? एखन अहाँके एग्जाम चलत, सएह ने? हँ। अच्छा चलू, तऽ इएह शिवांगी एखन इसकुलमे एग्जाम दऽ रहल छथि, परीक्षा दऽ रहल छथि। तऽ भऽ गेल। हमर बात सुनू एकटा। आओर किछु तऽ कहऽ हमर चाहै? एकटा एस एक्स आई 6 6, मतलब 6, 6 टा अङ्गुरी भेल। तऽ हमर एतबे बात छलै। हमर आइ एतबे छलै परीक्षा। आओर काल्हि अ आके हैत कि ए फोर एप्पल वाला हैत, ए डबल पी एल ई हैत, से सब नहि पता अइ ओना, लेकिन किछो हेबे करत। ठीक छै, आब हम अहाँके अखिलेश लगमे लऽ जाइ छी आओर हिनका लगमे लऽ जाइ छी। बौआ, अहाँ की कहऽ चाहबै? अहाँ तऽ किछु कहि नहि सकै छी। हँ, कहऽ चाहबै? की कहऽ चाहबै, कहियौ, कहियौ। अखिलेश, आब अहाँ किछु कहियौ, की कहऽ चाहबै? किएकि हम ई वीडियो बहुत दिनके बाद आइ शूट कऽ रहल छी। चैनल पर बहुत दिनसँ वीडियो नहि आबि रहल छलै, तऽ एतबा दिनके डिफरेंसमे अहाँके की सब चलि रहल छै से कहियौ। अहूँके एग्जाम चलैया कि नहि चलैया, से सब कहियौ। स्वागत है अहाँ सबके आशीष झा ब्लॉग्समे पहिले। आओर आइ हमरो एग्जाम छलै। हमर हम क्लास नाइन्थमे पढ़ै छी, जेनाकि आगे हमर हाइटसँ पते चलैत हैत। आर आइ हमर एग्जाम छलै इकोनॉमिक्सके, जाहिमे हमरा लागैए आइ हमरा 100मे सँ 90के पार एबे करत, कियाकि इकोनॉमिक्स हमर फेवरेट सब्जेक्ट अइ। एहिमे हमरा बहुत ज्यादा इंटरेस्ट अइ। आओर खास कऽ अगर अहाँ अगर इकोनॉमिक्सके तैयारी करऽ चाहै छी तऽ हम अहाँके सजेस्ट करब मैग्नेट ब्रेन्स एकटा चैनल छै, जाहिपर पढ़ब अहाँके सभटा डाउट क्लियर हैत। आओर हमहूँ उएहसँ पढ़ै छी। आओर एखन स्कूल्समे ऑनलाइन क्लास सब चलिते छलैए, ताहि दुआरे। लेकिन हमर तैयारी गजबके छलै, ताहि दुआरे आइ हम ब्लॉग नहि बना सकै छलहुँ हेँ, ताहि दुआरे वीडियो सब नहि आबै छलै, कियाकि मेन जे छै क्रेडिट हमरे जाइए। तऽ वीडियोके आब पुष्पांजलि लग लऽ जाउ। भऽ गेल, दुनू गोटासँ चर्चा भऽ गेल अछि। आब अहाँ सब हम एहि वीडियोके एतहि एंड करै छी। भेट करै छी दोसर ब्लॉग वीडियोमे। ठीक छै। तऽ